होइया बुझलियै? अपना सास के उतार आ ने, निकल निकल घर से बाहर। तोरा ई मजा आ जे मौका पाबिते तू हमर पेटी बक्सा ढूंढबी जे कतऽ के रुपैआ तहिया के रखने छै, कतऽ के की रखने नहि छै, देखै से ढूंढै छलियै छली। देखलियै नुआ जरि गेलै घूर मे देखलियै एकटा नुआ लेकिन तोरा माने खातिर रहू मुँह में मिठाई आ की कथी रहू तोरा हम मुँह अपने नहीं बक्सा रहू? खोललियै। अच्छा, तोरा हम एक सए दिन कहलियौ, तोरा बाप के बक्सा लागल छौ बुझी, तोरा बाप के बक्सा लागल छौ गा। तोरा से तोरा बाप के बक्सा छियौ। लागल छियौ गे। तोरा बाप के बक्सा छौ गेल खोले ला। हाँ? तोरा मालिश में ना कम पड़ जाइ छौ रोज रोज, समझ गेली? आ करुआ तेल से तोहर शरीर के जे छौ से राहत नहीं मिले छै, पता चल। सब दिन कुल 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 ठंडा ठंडा सब की भेल ही तऽ तू फाटल पुरान नहि पेनबिही, तू नरेल छला नहि हमर पेनबिही। तऽ तोरा तऽ नीक चाही, नीक साड़ी। कहावत कतौ गलत नहि छै, जिसकर सासु हँसी फलिया उसकर के नहि बास, पुतहु के नहि बास। बुझी? साड़ी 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 करा दै छौ तोरा। उठ उठ उठ, जाकऽ बाड़ीमे आ सब तरकारी सबमे कोरिया कऽ आ पानि धऽ दिहे, समझ गेली मलिकाइन? आ दूरा दरवाजा साफ कर दिहे। की भेलै? की भेलौ? बाबू के याद है ने, कानै छथिन। कनि चुप हो जाओ, तैयो फाड़ तोड़ तर कानै छै। अरे जे चलि गेलै जे घुमि के थोड़ी एतो। आब कत्ता गेलो, मरलो कि धसलो, जे के देखि गेलै? आ कान भी खिचबी तऽ का चलतो? चुप चुप, की करबी? अरे बाबू ना चलि गेलो, हम सब छियौ ने। जब हम सब देखभाल करबे करै छौ नीक जकाँ, मानधन कोन चीज में कमी करै छौ? खाय लए देबे करै छौ, कपड़ा देबे करै छौ, कथी आब तोरा चाही? चुप, नहीं कान, नहीं कान। चल जाओ, काकी लगन बैठ जाओ। बच गेलिए, बाल बाल बच गेलिए। तो माता जानती ई बात अठी चोरी के मार मारते हमरा। की भेलै? जब कान है तऽ ओकरा बोल भरोस किया नहि दैत रहै छियै आँय? देखियौ, केतनो बोल भरोस हम देबै चाहे अहाँ देबै, आँय, से वाला लहर लोकके अलगे होइ छै, ओ के मेट लेतै? आँय, कोइ अहाँ ऊपरसँ करि देतै? अहाँ थोड़ी जानै छी, अहाँ तऽ मर्द छी, अहाँ की जानै गेलियै औरतके हाल? हम औरत छी, हम ने अरे ओकर अहाँ दर्द जानै छियै तऽ समझै कम से छी। कम ओकरा से कनि हंसी मजाक करबै, बोलबै भुकबै, मान दान करबै, तब ने ओ भूलल रहतै। तऽ अहाँके कहैके की मतलब रहि गेल जे अहाँ मायके हम सेवा सत्कार नहि करै छी, आँय, आलिस मालिश नहि करै छी, खाय लए नहि दै छी? अरे सब कुछ करै छै, जब भी कानै खीजे तऽ कनि हंसा दियौ, बोला दियौ, इधर उधर घुमा फिरा दियौ, बुझलियै? अपना भरि देखियौ हम करिते रहै छी। हम नहि चाहै छियै कि जे एक एगो तऽ आब सास बचल, ससुर चलि गेल, चलिए गेल टुनकी। ओहन आँय, जे देखै कोइ छियै हमरा केहन देखऽ छलै हँसै दुसै। आ टेंशन से केहन भऽ गेलै, तेहन छलै जे एगो रिक्शा पर अटै नहि छलै, दू दूटा रिक्शा करे पर छलै। आब तते लेट के सुखि गेलै बुढ़िया, केकर टेंशन करे, की होइ है नहि होइ, कोनो बीमार है कि मोन खराब है। कुछो नहि होइ छै, दिन पर दिन मर गलल जाइ है। मर वाला के शोक होइ छै। अच्छा खैर, ई सब बात छोड़ू। आ जतऽ गेलियै ततऽ काम काज भऽ गेल? हँ, काम भेल। कनि खाना खाय लेली। खाना भेल? खाना खेबै? चल चलू, दै छियै। ऊपरसँ लोकसभ कते दिन कहै छलै जे नहि आबै छी, नहि आबै छी। सुनथ ने, की की भेलन? काने जाय एम्हर आबथ ने। देखियौ की भेलन ने, कथी लए कानैत जाइ छथिन? नहि किछु। नहि किछो? अरे तऽ किछु भेलै ने तब ने। अहिना तऽ लोक नहि कानै छै। कोनो कष्ट होइ छै तहने लोक कानै छै, आँखिसँ लोर एना नहि गिरै छै। की भेलै, कहत ने। जाय दियौ, हम अपना नसीब पर कनै छी। किछु कहत तऽ कहि देबै, कतहु बजबै फेर हमरा गिज्जत करत। नहि कतहु बजबै, कहथुन ने। बजथिन जे नहि तऽ केना हेतै? बजलेसँ ने मोन खुलास होइ छै आदमीके। हमर पुतोह बर्दाश्त करैया, हमरा बड़ मार मारैया। तू तो आ मारै बेटा के छै सामने, बेटा के सामने खूब हमरा दुलार अलार करऽ लगैया। देखू, बेटा के नहि कहै छियै, आइ तक नहि कहलियै जे कहीं घर में मारा पीटी करतै तऽ बसल बसल घर उजड़ि जेतै ओकर। अरे तऽ से जे कहै छथिन तऽ कहथिन ने मंगला बौआ के जे हमरा एना एना करै छौ दशा, कतेक हम बर्दाश्त करियौ। समझाइए बुझाइए कहथिन जे समझा बुझा दै। एना जे मारतन तऽ ई नीक लागतै? से पहिले कहत ने। नहि आँय? कहलियै, जाय दियै, जाइ छी कतहु मन बहलाबऽ पड़ै। देखियौ तऽ। कतऽ चलि गेलै हमर दोस्त सब? हो हो, बुड़बक लाल, सुनो सुनो। की भेलै कल्लू था भैया ए, कोना की भेलै तोरा घर कए दिन गेलियै हम मम्मी नहि मिला मिलबो केलहन तऽ पैसा नहि देलकै हन तोर मम्मी जे पैसा लेलकै 10,000 से अभी तक नहि देलकै हन किया दे देते नहि छलै होते ताहि दुआरे नहि देलहुँ आ ओते पप्पा कमाइ हेतैयो ने हा आब काम काज चलै छै ने आ जखनी हेतै दे दियौ कथी लए टेंशन लै छै तू काम उम नहि कर छक ए, अभी हमे तऽ खेले कूदे के टाइम अभी अब तऽ हम धिया पुता छी ना ढकलेले बगलेले आ खेले के टाइम तऽ सुना ना मम्मी के कही हा कि दऽ देते कनी बुझला अच्छा। समझा बुझा के जरूरी है पैसा के अच्छा मम्मी अयतै ना तऽ हम कहि देब जे कल्लू था भैया भेज देलो हाँ। पैसा मांगे छल हम कहि देब हाँ? हाँ हाँ ठीक छै हम कहिए कहि दियौ देब। पक्का हाँ, काम एते जबरदस्ती जे साउसके मारतै कहै छी कनिया ये अंगनामे देखू देखू हरदम रहै छी घरेमे नहि बाहरमे नहि रहै छी की कथी ने काम छलै तऽ काम करै छलियै आ ओ लाली चाची कतऽ गेलखिन लाली चाची कतऽ जाइ छथिन नहि जाइ छथिन कोनो हमरा कहि कऽ जाइ छथिन आँय गेल हथिन खेल टपरा में लुतरी लारै लए देखियौ एना किया बजै छियै बुढ़िया नहि कतऽ लुतरी लारै छै जहाँ लुतरी लारै के नाम कहै छी नहि नहि ई के जाने गेलखिन हमरा घर के आदमी छै हम नहि जानै छियै जे के केहन छै या नहि छै से अरे कतबो घर के आदमी छै अहाँके तऽ एते दिनसँ हमहूँ सब बसै छी आ ओहो बसै छथिन तऽ हमहूँ सब देखने छियै केहन छथिन नहि छथिन से सुनू पहिले ओ नहि बदमाश छथिन बदमाश अहाँ अपने हेबै एगो बात कहै लए अहाँके एली हम कथी अहाँ कहै लए एलियै हम ई कहै लए कहै लए एली सुनब तब ने कहब कहू ने। अपने अहाँ बजै छी तऽ केना सुनबै अहाँ हम ई कहै लए एली हन जे बुढ़ियाके जे ई मारपीट करै छियै एकटा बेटा छै आँय, आ बेटाके आगाँमे अहाँ बहुते दुलार प्यार करै छियै एकदमसँ नून तेल लगाबै छियै जे जे करै छी से अहीं छी सबटा आ बरदमे बुढ़ियाके मारै छियै से ई नीक करै छियै आ अहाँ मारै छियै काल्हि हमरो मारत परसू ओकरो मारतै गाँव घरके संस्कारहीन हेतै गन्दा करबै ई नीक लागत कथी? से कहू पहिले सौंसे गाँव के मौगी मनसा के कोनो हम साटा गछने छियै आँय जे हम अपना साउस के हम झाड़ू से झटबै तऽ मौगियो मुनसा झटतै गो सबके हम साटा नहि रखने छियै तऽ अहाँ हमर मर्जी साटा के छियै। नाम कहै छी तऽ हमरो हमर नाम करै छियै मर्जी लोक साटा दै लए अहाँके हाँ, अबैया हमर मर्जी छै अपना साउस के किछो करू हम मर्जी अछि एहन मर्जी अहीं के रहत कि आओर ककरो मर्जी रहतै से कहू पहिले खाइ छै अपना आँय? बिया के कैला गाँव के गंदा करै छियै टोल पड़ोस के संस्कारहीन कैला करै छियै से कहू संस्कारहीन करै छी सब चीज से अहाँ ई नीक काम नहि करै छी ई नीक करबै बात- तऽ लोक नीके बात नहि नहि कहत नहि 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 अहाँके तब रामायण लिखाइ के चाही हो तऽ महाभारत लिखू बस कहाँ हमरा रामायण लिखै के चाही तऽ साउस के से कहू एकदम पहिले आरती उतारू मारू न पीटू न जेना कि अहाँ अपना साउस के तऽ एकदम से अथिए से हम उतारै छियै तब एली हन कहै लए अहिना नहि एली हन हम कहै लए अपना मुँह साउस के चमकाउ अहाँ सब बेसी हमरा मुँह चमकायल होइया बुझलियै अपना साउस के उतारू गो हम अपना साउस के हम तऽ उतारबे करबै माता पिता गंगा समान होइ छै हाँ, तऽ जाउ, माता रामायण पिता के देखी उतारबै तऽ जेबै गंगा कमला नहाय लए झूठे से पूजा पाठ भगवान के पोछबै पाछबै आ सास के ससुर के पूजा पाठ नहि हम आँय, आइ तक नहि गेलियै हन कोन खाता खुती में खाता डुबकी लगबै लए जाउ ने खाता खोती में डुबकी लगा लेब आ खूब हाँ। पूजा पाठ करब आ सास के थुरबै नहि तकरा ससारबै थुरि तऽ देबै, अहुना अहूँके धिया पुता होत तऽ अहुना के ससारत है जाउ ने, छोड़ि देत। है हम जाउ तऽ ने, हमर जानिते धिया पुता हमरा छी। अहाँ हमरा मार भात बनबै लए नहि एली हन अहाँ के खाय लए मंगेले गोदी खाय लए मंगेले हमरा घर पर किया चाह मंगेले हम एली हन मंगेले हैं तऽ जाउ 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 नहि तऽ के हमरा घर पर जाइ हमरा हमरा सास बुढ़िया के नहि कुछ कहबै अहाँ के नहि ससार के बिता समझ गेलियै? बजरी हन नहि कथी है कथी कथी लबर लबर नहि कर हूँ है नहि कर कहै छै अपना 12 गो छेद वाली से लाज नहि होइ छल जे घर बिगाड़ कऽ धयने छथिन जे गोतनी दियादनी के लहिरा ओकरा देलखिन हन आ भैंसुर के फुसला कऽ रखने छथिन हमरा लग बात कर छथिन धछिया।